एहने रास्तामे जे छै से ई पुलिसकर्मी सब एतेक पानिमे हेल कऽ ई सब डेली एहि बरसातके समयमे खास कऽ ई सब एहि घरमे जाइ छथिन। ई जे छै से पुलिसकर्मी लोकनिक घर छनि आओर एखन आइ कए तारीख छै? आइ 2 अगस्त छै। 2 अगस्तके दरभंगाके सदर थानाके ई पुलिस आवास छै, तकरा अपने लोकनिके देखा रहल छी। बहुत बेसी पिछड़ छै, सहयोगी खबनि कने कैमरा बचा कऽ आबथि। ई देख सकै छियै जे ई पुलिस क्वार्टर छै। एहि पुलिस क्वार्टरमे ई सब रहि कऽ ताहिके बाद अपन काजके डिलीवर करै छथिन। आखिर एहि पक्षके के देखेतै? कतऽ मरि गेलै दरभंगा नगर निगम? स्थानीय जे छै से एहिठुनका जे नीति निर्माता सब छथि, आखिर एतेक सालसँ दरभंगा नगर निगम की कऽ रहल छै? की कऽ रहल छथि एहिठुनका मेयर, एहिठुनका डेप्यूटी मेयर? फेर नगर निगमके चुनावमे वोट अबैवला छै, तऽ तखन जे केओ गोटा वोट मांगै लए आबय तऽ तकरा जे छै से ई फोटो देखाउ, ई वीडियो देखाउ, या ओकरा कहियौ जे किया नहि अहाँ सबके एहि पानिमे ओतेक दूर चलायल जाय, तकरा बाद जे छै से अहाँ सबके वोटके हिसाब किताब मांगल जाय। की अहाँ सब जीत गेलाके बाद एको दिन अबै छी? अगर अहाँ पार्षद बनि गेलहुँ, अहाँ मेयर बनि गेलहुँ, अहाँ डेप्यूटी मेयर बनि गेलहुँ, तऽ अहाँके तऽ बड़का बड़का फॉर्च्यूनर, स्कॉर्पियो इत्यादि इत्यादि गाड़ी निकलि जायत, तऽ अहाँके की जरूरत छै जे एहिमे के जनता पैरे जा रहल छै कि के कथीसँ जा रहल छै? तऽ कुल मिला कऽ जे अबैवला नगर निगमके चुनाव छै ताहिमे ओहन आदमीके जाँचि परखि कऽ जे छै से वोट दियौ जे कमसँ कम एहि तरहक स्थितिसँ, एहि तरहक नारकीय जीवनसँ जे छै से अहाँ सबके निकालि सकए। जय मिथिला, हम छी ललित नारायण झा, अपने लोकनिके स्वागत कऽ रहल छी एखन दरभंगाके सदर थानासँ। हमरा सब कोनो चीज होइ छै तऽ पुलिसिंग पर सवाल उठा दै छी जे पुलिस ई एना, पुलिस ओना, पुलिस ई कऽ रहल छै, पुलिस ओ कऽ रहल छै। मुदा पुलिसिंग जे छै, अर्थात जे पुलिसवला सब छथि, हुनका लोकनिक जे लाइफ स्टाइल छनि, हुनका सबके जे सुविधा देल जा रहल छनि, की हमरा सब कखनो एहिपर विचार करैत छियै जे हुनका सबके जे सुविधा भेटै छनि ओ केहन भेटै छनि? कोन परिस्थितिमे रहिकऽ पुलिस अपन काजके डिलीवर करै छथिन? अगर ई सब देखबाक अइ तऽ हम सहयोगीके कहबनि कने देखाबथि। ई दरभंगाके सदर थाना छै जे शहरके सबसँ प्रमुख आओर बीचो बीच ई थाना छै, आओर एक रति बरसातमे एहि थानाके की स्थिति छै। बगलमे जे जे गाड़ी सब टोचन कऽ कऽ आनल गेल हेतै कतहुसँ, चाहे ओ एक्सीडेंटल रहल हेतै या कोनो कुर्क कयल रहल हेतै, ओ गाड़ी सब कोन परिस्थितिमे छै, ई पूरा प्रेमिसेस जे छै से कोन तरहक स्थितिमे छै, ओ अहाँ सब देख सकै छियै। आओर खास कऽ जे एहिठाम जे छै से आब ईंटा देल गेलैए, 2 4 10 20 10 ट्रैक्टर टुकड़ा देल गेल हेतै, ताहिके बादके जे स्थिति छै से ई छै। बगलमे जे छै से एहिठाम पुलिस सभक जे आवास छनि से बगलमे आवास छनि। एहिठुनका एकटा पुलिस मैनसँ, पुलिसकर्मीसँ बात भऽ रहल छल तऽ कहला जे सर रातिमे ओछैनापर साँप आबि जाइए। ई बात कनेक जे छै से मजाक जरूर लागि सकैत छै, हँसी हास परिहास एहिमे भऽ सकैत छै, लेकिन एकर जे वस्तु स्थिति छै, अर्थात कोन स्थितिमे ओसभ रहि रहल छथि, ओहि घरके हमरा सब देखेबाक कोशिश कऽ रहल छी। जे देखने हेबै जे कैमरा पाछाँसँ ऑन हेतै आओर हम अपने खसैत खसैत बचलहुँ हेँ। आओर एहने रास्तामे जे छै से ई पुलिसकर्मी सब एतेक पानिमे हेल कऽ ई सब डेली एहि बरसातके समयमे खास कऽ ई सब एहि घरमे जाइ छथिन। ई जे छै से पुलिसकर्मी लोकनिक घर छनि आओर एखन आइ कए तारीख छै? आइ 2 अगस्त छै। 2 अगस्तके दरभंगाके सदर थानाके ई पुलिस आवास छै, तकरा अपने लोकनिके देखा रहल छी। बहुत बेसी पिछड़ छै, सहयोगी खबनि कने कैमरा बचा कऽ आबथि। ई देख सकै छियै जे ई पुलिस क्वार्टर छै। एहि पुलिस क्वार्टरमे ई सब रहि कऽ ताहिके बाद अपन काजके डिलीवर करै छथिन। आखिर एहि पक्षके के देखेतै? कतऽ मरि गेलै दरभंगा नगर निगम? स्थानीय जे छै से एहिठुनका जे नीति निर्माता सब छथि, आखिर एतेक सालसँ दरभंगा नगर निगम की कऽ रहल छै? की कऽ रहल छथि एहिठुनका मेयर, एहिठुनका डेप्यूटी मेयर? आखिर एहिठाम जल निकासीके कोनो सुविधा किया नहि भेलै, किया नहि भऽ रहल छै? अगर अखनका समयमे बाहर चलि कऽ सेहो देखायब, एहि थानाके जे जे परिसर छै तकरासँ बाहर सेहो जा कऽ देखायब, आओर ओहिठाम कतेक पानि छै। अगर अहाँ मोटरसाइकिलसँ पैरे अहाँ बुते पाइप नहि निकलल हैत, अगर अहाँके माय बहिन अगर ओहि रस्तासँ जाइ छथि तऽ 2टा ऑप्शन अइ, या तऽ ओ अपन जाँघ तक कपड़ा उठाबथि, पूरा जे छै से सौँसे प्रदर्शन करथिन, सबके देखाबथिन अपन जाँघ तक, आओर दोसर जे छै से या साड़ी भिजा कऽ जाइत। तऽ दरभंगा नगर निगम एहिठुनका जे लोकसभ छथि, खास कऽ नीति निर्माता जे करैवला लोकसभ छथि, तिनका सभके जँ शर्म लाज नहि हेतनि तऽ तखन तऽ हुनका क्षेत्रके जे स्त्री पुरुष हेतै ओ निश्चित रूपसँ जे छै से अपन अङ्ग प्रदर्शन कऽ कऽ निकलथि एहिठामसँ। ई एकटा पक्ष भेल। आखिर ई करोड़क करोड़ जे फंड अबै छै नगर निगमके, तकर कतऽ उपयोग भऽ रहल छै? ड्रेनेजके नामपर, ड्रेनेज सिस्टमके नामपर एहिठाम की छै? आखिर ई पानि किया नहि निकलि रहल छै? पानि निकालैके व्यवस्था किया नहि भऽ रहल छै? ई बहुत विचारणीय प्रश्न छै कि नगर निगम जे छै से सिर्फ दरभंगा नगर निगमके बात कऽ रहल छी कि घोटाला करैके लेल जे छै से ई बनल छै? ई एहिटा दुआरे सीधे सीधे ई वर्ड कहि रहल छी घोटाला करै दुआरे, कारण एखनो जे छै से पूर्व मेयर जिनका पर महाभियोग लगलनि, भ्रष्टाचारके आरोप भेलनि, ओकरा सङ्ग सङ्ग किछु जे पार्षद छथि ओ सब पदच्युत कयल गेल छथि। आओर ई हम या अहाँ या केओ गोटा नहि, ई माननीय पटना उच्च न्यायालयके द्वारा जे छै से हुनका सबके पदच्युत कयल गेलनि। किछु पद एखनो खाली छै। नगर निगम चुनावसँ पूर्व दोबारा मेयरके चुनाव होइत छै, जतेक सीट बचैत छै ताहिमेसँ फेर मेयर बनै छथि। जे डिप्टी मेयर छथि हुनका लोकनिक चीज जे कार्यकाल छनि से एखन चलि रहल छनि सुचारू रूपसँ, हालाँकि चुनाव होइवला छै। मुदा जे स्थिति छै ओ स्थिति अहाँ देख सकै छियै जे दरभंगा सदर थानाके बाहरसँ जे रोड जा रहल छै ओकर की स्थिति छै आओर एहिठुनका लोक केना जीवि रहल छथि। सहयोगी कहबनि जे सामने एकटा रिक्शा आबि रहल छै, ओकरा एस्टेब्लिश करय जे रिक्शा जे छै से कोन परिस्थितिमे आबि रहल छै। आओर एकटा महिला जा रहल छथिन। एखने अहाँके कहलहुँ हँ जे अहाँके माय बहिन अगर एहि रास्तासँ जेतथि तऽ या तऽ ओ जे छै से जाँघ तक कपड़ा उठा कऽ अबथि, आओर ई शर्म कमसँ कम जे छै से एहिठुनका मेयर, एहिठुनका डिप्टी मेयर, एहिठुनका जे केओ गोटा होथि तिनका सबके हेबाक चाही। जे नहि छनि ओसब लाज शर्मके धो कऽ पीब गेल छथि, तैँ दरभंगाके ई स्थिति छै। दरभंगा जकरा उत्तर बिहारके सबसँ प्रमुख जगह कहल जाइत छै, मिथिलाके अगर परिप्रेक्ष्यमे बात करी तऽ मिथिलाके राजधानी एकरा हमरा सब कहैत छियै, एहि दुआरे जे तमाम तरहक चीज एहिठामसँ कनेक्ट करै छै विभिन्न जिलाके, चाहे ओ अबैवला एम्स होइ, एयरपोर्ट होइ, डी एम सी एच होइ, दू दू टा विश्वविद्यालय होइ। एहि तमाम तरहक चीजके बाद एकटा केन्द्रके बाद दरभंगाके ई स्थिति छै। आओर दरभंगाके एहि स्थितिके लेल करबाक लेल, एकरा बदसँ बदतर करबाक लेल के जिम्मेदार छै से जानि सकै छियै, जखन कि ई सबके बुझल छै जे एहि साल पानि कतेक भेलैए, मुदा तकरा बादक जे स्थिति छै से इएह स्थिति छै। आओर निश्चित रूपसँ जखन केओ सांसद, जखन केओ विधायकके चुनाव करैत छै तऽ ओहिमे इएह सब बुनियादी चीज अबैत छै जे हमर जल निकासी केना हैत, हमर जे इसकुलके व्यवस्था केना सुधरतै, हमर स्वास्थ्यके व्यवस्था केना सुधरतै। फेर देख सकै छियै बगलमे एकटा महिला केओ हमर माय काकी जा रहल छथि आओर हुनको ओहिना कऽ कऽ जाय पड़तनि, हुनको जे छै से एहिना कपड़ा उठाबऽ पड़तनि। कपड़ा उठा कऽ जे छै से एहिठामसँ लगभग हमरा लगैए जे 300 मीटर तक जे अगर कोनो हमर बच्चा जा रहल छै ओकरा लग ई ऑप्शन छै जे ओ अपन कपड़ाके भिजाबैत चलि जाय। आओर ई अहाँ देख सकै छियै, हम सहयोगी कहबनि कनि जूम कऽ कऽ देखाबै, तऽ ओकरा लग कोनो ऑप्शन नहि छै। ओ बच्चा लग, ओ जे महिला छथि हुनका लग दोसर कोनो ऑप्शन नहि छनि। तऽ ई कुल मिला कऽ जे छै से ई स्थिति छै। तऽ ई हकीकत छै। जे गाड़ी आबि रहल छै एकटा देख सकै छियै जे गाड़ी इंजन तक जे छै से ओकर डूबि गेल छै, एकटा मोटरसाइकिल बन्द भऽ गेलैए। आब ओ जनियौ जे ओ आदमी कतहु ने कतहु जा रहल हेताह एखन हाट बाजार करैके लेल, हुनकर गाड़ी बन्द भऽ गेलनि, फँसि गेलनि। आब ओ केना गाड़ीके स्टार्ट करथिन? तऽ ई जे छै ई कुकृत्य छै ई दरभंगा नगर निगमके। एकरा लेल अगर केओ जिम्मेदार छै तऽ दरभंगा नगर निगम छै। आओर निश्चित तौरपर जतेक एकर निन्दा कयल जाय ई कम छै, कारण एहि दुआरे जे ई सरकारी अधिकारी एहिठुनका जे भ्रष्ट जे लोकसभ छथि, चाहे ओ पार्षद होथि, चाहे ओ मेयर होथि, डेप्यूटी मेयर, जिनका सब पर ई प्रश्न चिन्ह लगैत रहल हँ, तकरा लोकनिक अकर्मण्यताके कारण जे छै से एहन तरहक हाल छै। एहिमे थानाके सेहो स्थिति देखेलहुँ आओर थानाके बाहरके जे छै सेहो हकीकत देखेलहुँ हँ। ई जे स्थिति छै से दरभंगा सदर थानाके छै। जरूरत छै जखन फेर नगर निगमके चुनावमे वोट अबैवला छै तऽ तखन जे केओ गोटा वोट मांगै लए आबै तऽ तकरा जे छै से ई फोटो देखाउ, ई वीडियो देखाउ, या ओकरा कहियौ जे किया नहि अहाँ सबके एहि पानिमे ओतेक दूर चलायल जाय, तकरा बाद जे छै से अहाँ सबके वोटके हिसाब किताब मांगल जाय। की अहाँ सब जीत गेलाके बाद एको दिन अबै छी? अगर अहाँ पार्षद बनि गेलहुँ, अहाँ मेयर बनि गेलहुँ, अहाँ डेप्यूटी मेयर बनि गेलहुँ, तऽ अहाँके तऽ बड़का बड़का फॉर्च्यूनर, स्कॉर्पियो इत्यादि इत्यादि गाड़ी निकलि जायत। तऽ अहाँके की जरूरत छै जे एहिमे के जनता पैरे जा रहल छै कि के कथीसँ जा रहल छै? तऽ कुल मिला कऽ जे अबैवला नगर निगमके चुनाव छै, ताहिमे ओहन आदमीके जाँचि परखि कऽ जे छै से वोट दियौ जे कमसँ कम एहि तरहक स्थितिसँ, एहि तरहक नारकीय जीवनसँ जे छै से अहाँ सबके निकालि सकए। उम्मीद करै छी जे अबैवला समयमे सिर्फ इएह टा जगह नहि, दरभंगाके आन आन जे जगह छै, पूरा जलप्लावित ई क्षेत्र छै आओर तमाम तरहक क्षेत्रके इएह स्थिति रहैत हेतै। तऽ हमरा सब कोशिश करै छी अन्यो अन्यो जगहपर जाइ आओर ओहिठुनका जे जे स्थिति छै, ताहि स्थितिसँ अपने लोकनिके परिचित करायब। देख सकै छियै, सामनेसँ एकटा पिकअप आबि रहल छै आओर मानि लिअ अगर एम्हरसँ कोनो गाड़ी जेतै तऽ ओ गाड़ी कतऽ बगलेतै? किएकि ई पता नहि छै जे बगलमे कतऽ नाला छै, कतऽ खड्ढा छै, कतऽ की छै, नहि छै। तऽ ओहि परिस्थितिसँ एहिठुनका जे लोक छै से दैनानुदिन गुजरि रहल छथि आओर इएह हिनका लोकनिक लाइफस्टाइल, इएह हिनका लोकनिक दिनचर्या भऽ गेल छनि। तऽ कमसँ कम लाज करबाक चाही जे एहिठुनका जे शासन प्रशासनके जे लोकसभ छथि, खास कऽ जे नीति निर्माता जे छथि, तिनका सबके एहिठाम लाज करबाक चाही आओर एहि जे स्थिति छै ताहिसँ हिनका लोकनिके कमसँ कम जे लोक रहि रहल छथि ताहिसँ बाहर निकालि कऽ अनबाक चाही। उम्मीद करै छी जे अबैवला समयमे जे नवका जे गठन हेतै नगर निगमके, ताहिमे जे कमसँ कम लोक बैसता से ठीक ठाक लोक बैसता। एहन जे अकर्मण्यवला, अकर्मण्यतासँ भरल पुरल लोकसभ छथि से सब नहि बैसथि आओर एहिठुनका जे लोकसभक जे समस्या छै, एहि जन समस्याके सुनिकऽ एकर निदान कमसँ कम करथि। सहयोगी स्नेहा झा और राजीव चौधरीके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, दरभंगा।